हमारे ससुर के दूगो बेटी दुनू घूमे गाछी। हमारे ससुर के दूगो बेटी, अरे हमारे ससुर के दूगो बेटी दुनू घूमे गाछी। एगो छै पलसर त एगो अपाची, एगो छै पलसर त एगो अपाची। डार्लिंग क्या बोल रहे हैं आप? हाँ? क्या? क्या बोल रहे हैं मेरे बारे में गलत सलत? अरे गलत कहाँ बोल रहे हैं? तो क्या सही बोल रहे हैं? अरे आप हुए पल्सर, आपके एगो बहन नहीं है अपाची। छोड़िए ना तो, जो जैसा है वो वहाँ पर ठीक है। हाँ, समझे ना? वो तो आप बात ज्यादा सही है। नहीं बोलिए। अच्छा ठीक है डार्लिंग, नहीं बोलेंगे। बोले बोले डार्लिंग, यही गांव है आपका? यही मेरा गांव है, घर थोड़ा आगे है अंदर गली में। डार्लिंग बहुत गंदा गांव है लेकिन। अरे कचरा गांव घर कितना है? गांव घर में ऐसा ही रहता है, शहर वाला हाल थोड़े की साफ सफाई करने के लिए आता है। हाँ, ये तो गांव का लोकेशन दिल्ली है। में देखते थे कितना रोड सब क्लीन रहता था, कितना साफ सफाई रहता था। यहाँ का जो है ना गांव का वातावरण कुछ अलग ही रहता है डार्लिंग। यहाँ का स्वच्छ वातावरण रहता है, स्वच्छ। वहाँ तो प्रदूषण ही रहता है दिल्ली में ना। सही बात। हम तो आपसे प्यार करके आपका ये नहीं देखे कि घर कैसा है द्वार कैसा है। मैंने आपको दिल दिया, आपने हमको दिल दिया, दोनों को शादी हो गया, बस हो गया। डार्लिंग भूख लगा है। अरे चलो ना घर में ठूस ठूस के खिलाएंगे, टेंशन तुम क्यों लेती हो? डार्लिंग हाँ। आइसक्रीम वाला आइसक्रीम खिलाइए ना। आइसक्रीम खाओगी? हाँ। कह के एक ठो बढ़िया वाला आइसक्रीम दीजिए तो। बढ़िया वाला दीजिएगा, चॉकलेट वाला। हाँ, हाँ, ठीक है, मैं चॉकलेट वाला खाती हूँ डार्लिंग। हाँ। बोले कि यहाँ पर यही वाला आइसक्रीम है, ये वाला नहीं, अरे दूसरा चूसने वाला वाला दीजिए ना, चूसने लॉलीपॉप वाला वाला। दीजिए ना, चूसने वाला। बोले डार्लिंग हाँ। यहाँ पर ऐसा ही आइसक्रीम बिकता है ना। हाँ ये ठीक है, ये ठीक है। कितना पैसा हुआ भाई? 20 रुपया। डार्लिंग बहुत महंगा देता है यहाँ पर। अरे गांव घर में ही सस्ते देता है, महंगा नहीं है। बोले कि बहुत स्वादिष्ट आइसक्रीम है, बहुत स्वादिष्ट है, टेस्टी है ना? बहुत ज्यादा, जैसे आप टेस्टी है। हाँ डार्लिंग हाँ? पैसा दे दो ना आइसक्रीम वाले को। अरे शादी करके लाए हैं आप और पैसा हम दे आइसक्रीम वाला को? आप बड़े चालाक है ना। वहाँ क्या सोचते थे, वहाँ हम खिलाते थे पिलाते थे, अब आपका बारी है, आप खिलाइए। मंगल बुआ रो। अच्छा ठीक है, हम दे देते हैं पैसा। दीजिए। दे देते मंगल हैं। बुआ। लीजिए पैसा काट लीजिए। ओ काका, मनसू काका का गोर लगता है। खुश रह, खुश रह। गोर लगो ना, इसको गोर लगो ना। ये कौन अंकल है? अरे अंकल जी लगेगी गांव भर के, गोर अंकल जी लगो। नमस्ते। खुश रहो, खुश रहो। ओ हाँ, हाँ। हमरा, हमरा, हमरा। ई छौड़ी के छै रो? छौड़ी नहीं, ई तोर पुतोह भेला, ई हमर बहू भेलै, पुतोह? शहर वाली। हाँ अरे सरवा कहि, सरवा। जा, जा, जा। एगो बहू तो तोरा घरे पे छौ, तो दोसर कहाँ से लऽ एलही रौ? काका ई शहर वाली बहू भेलै डिस्को, हाँ। और देहात वाली भेलै खिसको। तैं तो वो हमरा नहीं नीक है। हमरा ई ब्लडर देखे छा कते हट्ठा कट्ठा है, आ वो की बड़ा कंपनी के मालिक के बेटी है कनी। जे कंपनी में नौकरी करै छलै वएह कंपनी ओकरे के बेटी बेटी के है पठा कनी। लेलही। हाँ। आई रे बाप। रे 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 बोले रे। डार्लिंग पैसा दीजिए ना। क्या गो आप काटे? 20 गो काटे। 10 रुपया वाला आइसक्रीम आप 20 में देते हैं। हाँ? बहुत महंगा लगा है। रे रे कुपत रहा, एमर सुन ना। की रे एकर ओकर जे my बाप से सुन करे तो तू बियाह कर लूंगा के? अरे काका कोई कुछ नहीं हमको करेगा, हम दोनों है राजी तो क्या करेगा? क्या डार्लिंग? सही बात। चलिए चलिए चले, वैसे गाड़ी घोड़ा भी चल रहा है, सब मेला लगा रहे, तमाशा में बियाह करके आए तो जैसे लगता सब पहली देख बार। रहा है। अरे मैडम आपको देख रहा है, आप जो इतना ब्लडर बनी हुई है ना, इसीलिए सबको देखकर छाती फट रहा है। चलिए ए। चलिए निकलते हैं। सरवा केहन करम है, केहन करम कऽ लेलकै हन। एगो बहू रहते हुए दोसर के बियाह कऽ के लऽ एलै हन। एकरा गांव के लोग जिए नहीं देते, एकरा गांव के लोग एकरा भात पान सब बांट देते। ऐसे पहले कुछ करे जाए एकरा बाप के कहेला, जाए से बाप के कहेला। धिया पुता सब जे है खरहोनमा सब आइ मचान पर बैस के मचाना के तोड़ि देलक। आइ कते मेहनत से हम जे मचान के बनने छली, गढ़ने छली, जे खा पी के आ यहाँ पर आराम करब, आ से देखियौ धऽ के मचान के जे है सब बलि के तोड़ि देलकै। आइ आब धीरे धीरे हमरा खोले पड़त, तकर बाद जे है बलि के चेंज करे पड़त, आ तकर बाद फेर रस्सी से एकरा गुहे पड़त। की कहै छी का धिया पुता से हमरा भूखा के छोड़ि दै है, माथा पच्ची कऽ दै है। आइ रार मसोमात के है। ए यो ढेरा भाई, के छियौ? ए भाई हम छी मनसुखा। यो की भाई हाल की कर समाचार रहलियै भाई? हन यहाँ पे की कर रहली हन? देखै नहि छियै मचान के धिया पुता तोड़ि देलक हन मच्चा मारि कऽ। अरे मचान के छोड़ू, मचान के गोली मारू। अहाँ के बेटा जे मंगला या हाँ, हाँ। चलि आयल। चलि एलै? हाँ। बुझियौ बुझियो ई बात तऽ हमरो पता रहे जे हमर बेटा आबे वाला है का। आइ घर पर आबि गेलै कि चौक पर? अरे हम तऽ गाँव में देखलहुँ चल बिचौला में अबै छै, आयल तऽ मगर बेटा साथ में एगो छौड़ियो के लायल हन, वॉलंटियर वाली, अरे जींस परी पहनने है, स्कर्ट पहनने है। बुझा। हाँ। है कोन छौड़ी के लेते यो? अब की जाने गेलै, हम पूछलियै ने बौआ के छै? अरे हमर पुतहु हमर पोती तऽ घरे पर रहै है का, अकेले हमर बेटा परदेश में छलै। वएह ने कहै छी, अकेले छलै ने, अकेले ने दुकेले यै दुनू। हम पूछलियै दुकेले? हाँ, हम पूछलियै बौआ के छौ, तऽ कहलकै हमर बहू छै नहि कि शहर है, वाली। दिमाग खराब हौ हैं तो बुझाय सपना देख के उठले आर फुफुआ का। अयो भाई, ई अपन डबल आँख से देखलहुँ हम डबल बुझलियै? आँख से? हाँ, एगो आँख हैया है, एगो आँख अंदर में है। अरे तोरी बहिनी, ई की सुनि रहली हन हम, ई की सुनि रहली हन? आइ जब एहन कोनो बात है तऽ जाके देखे पड़तै। जाके देखे देखू पड़तै। गन, ई नहि होय कि अंगना में बवाल मच जाए, जल्दी से जाके देखे गन। हमहूँ चलू की? ठीक है, चलू चलू ने देखै छी। अच्छा चलू। अहूँ बुझबै ना चलू। आखिर की है से। बाप रे, परदेश से हमर पति जी आबि रहल छथिन। आइ तऽ हम बहुत खुश छियै। किया नहि खुश रहबै? कियाकि ओ जे छथिन 4-5 साल के बाद आबि रहल छथिन, 4-5 साल के बाद। के वो आए परदेसी हमसे प्यार करेला, के वो आए परदेसी हमसे प्यार करेला, दिन रात अखिया ओकरे इंतजार करेला, के हो आए परदेसी हमसे प्यार करेला। आइ हमर परदेसी सजन आबि रहल छै। होने के पसंद के हम पहनने छियै साड़ी, होने के पसंद के हम पहनने छियै साड़ी, आ देखते बलमुआ हमर धरते बर करी। बाप रे, एक काम करै छी, सबसे पहिले हम दीप जला लै छियै। जब तक हमर पति अतै तब तक हम एकदम सज सवर कऽ दीप थाली उली सब तैयार कऽ के रखै छी, कियाकि हमर पति देव आबि रहल छथिन और हुनका आबै से पहिले जखन अंगना में एथिन हम हुनका आरती उतारबै। मम्मी। हाँ बोल ना। की बात हो गया, दिया हुआ सब जराबै छी? बता छी, तू दिन भर कतऽ गाबि रहल छी से बता पहिले। खेले कतऽ गाबि लागल रहल छियै छही? हम। चल तू खेलते रहै छी, तोरा तऽ कनिको चिंता फिक्र नहि छौ कि आइ जे छै खुशी के दिन छै, खुशी बुझलियै? के दिन पूजा उजा। हाँ आगे पूजा छोड़ ना, आइ पूजो से भी बड़का त्योहार छै, कियाकि तोहर पापा आबि रहल छौ परदेश से। सच्चे में? हाँ। हाँ कि मम्मी, तब तो पप्पा आए तो बहुते चीज लेके अयतौ। हाँ गे, तू एक काम कर, तू घर में जो नया नया कपड़ा उपड़ा पहन ले। जा, जा। ठीक ना? हम कल आइ, हम कपड़ा पहन ले तऽ छियै। अरे रे, तोहर पप्पा आबै छौ ना, अयथिन तऽ हमरा की कहतै कि देखी हमरा बेटी के यहाँ केना कऽ के रखने ना छी। ना होर पप्पा आइ ना ना। आज मम्मी हमरा ला बहुते चीज लेके अयतै ना गे? हाँ गे, तोरा ला कपड़ा लत्ता सब कुछ लेकर अतौ, खिलौना उलौना सब लेकर अतौ। और वो तो नहीं, हमरा तऽ झंझट के साड़ी और चूड़ी कंगन सब कुछ लऽ कऽ आबै छथिन। हमरा तऽ शर्म लगै छै, एते दिन पर आबै छथिन, हुनका से हम बात कोना करबै, की कहबै हम, की कहि कऽ हुनका सामने में जेबै? बाप रे मम्मी, पप्पा आइले बाबा। ना ना पप्पा आइले, पप्पा आइले, पप्पा आइले। खतर गोर लागै छै, गोर लागै छै पप्पा। किया एते लेट भऽ गेल अहाँके? अरे हम कभी से थाली सजा कऽ अहाँके लेल रखने छलियै। बोले खाली इनका ही आरती उतारोगी कि मेरा भी आरती उतारोगी? अरे मैं भी पहली पहली बार इस घर में आई हूँ, मेरा भी आरती उतारो। सही बात, हमरा तऽ आरती उतारिते रहबै, लेकिन सबसे पहिले हिनका तऽ अहाँ आरती उतारि दियौ। पप्पा ई मौगी के है? शट अप, ई मौगी ने तोहर माय भेलो, माय। है। अहाँ की कहलियै? अहाँ शादी कऽ केलियै? हाँ हम शादी केलिए। अहाँ एना केना कऽ सकै छियै? अरे हम अहाँके तऽ अहाँके याद में हम एक एक दिन के गुजारै छलियै, मुदा अहाँ पत्नी रहते हुए दोसर पत्नी लऽ कऽ चलि एलियै घर में। अरे ये क्या बोल रही है, आपकी पहली वाली पत्नी है? अरे डाली, ये मेरे पत्नी नहीं है, मेरे घर की नौकरानी है, तुम टेंशन क्यों लेती हो? अच्छा नौकरानी है। हाँ। तो हम दोनों खुलकर प्यार करेंगे। वैसे भी डाली तुम थक गई होगी, चलो दोनों आदमी आराम करते हैं बिस्तर पे। आज सुहाग रात भी है। सही बात। चलो अंदर आओ। चलिए। गे मम्मी। जे ई के छलै मौगी गे? पापा कहै छलै कि से तोहर मम्मी हौ। एना केना भऽ सकै छै? अरे हम तऽ हुनकर एक एक दिन गिनै छलियै, इंतजार करै छलियै, मुदा हमर पति दोसर शादी कऽ के आबि गेलखिन। बौआ, ए मंगला बौआ। दादा। अच्छा अच्छा, ई थरिया सब किया नीचा पटकने छियै का? आँय, की भेल कनिया? तोरा पता नहीं है, पप्पा एगो मोटकी मौगी के लेके अयलै हन। आँय, मोटकी मौगी के लऽ के एलै हन? बुझलियै, सुनलियै झराय भाई, हम की कहलो छल अहाँके कि अहाँके बेटा दोसर बियाह कऽ के आयल हन परदेश यौ सँ। मनसुखा भाई, अहाँ सहिए में कहलियै, लेकिन है कतऽ? बे ओ है घर कहाँ? में गेलै, घर में मौगी के लेके। जो बुला, निकालू ओकरा, निकालू जल्दी से। रे, कहाँ गेलै रे? बाप रे रे बाप। पति कहाँ? आज खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं डरना। हाय, हाय, निकल बाहर, निकल बाहर। हाय, खुल के करेंगे प्यार, किसी से नहीं डरना। क्यों डिस्टर्ब कर रहे हैं? क्यों डिस्टर्ब कर रहे हैं? अरे ये मेरे पिताजी है। चुप रहो, मैं उसका फादर हूँ, बुझा कि नहीं बुझा? प्रणाम करो, प्रणाम करो, प्रणाम करो। प्रणाम। आशीर्वाद दीजिए। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। रे, ई मोटकी मोगी कहाँ से उठा के लेलियन तू? अरे मोटकी नहीं, तोर पुतो भेला। हम्म? तोरा पहले से बीवी बाल बच्चा घर पर हो, दोसर के क्या उठा के लली रे? क्या दोसर के उठा लेली? देहात भेले, ई शहर वाली भेले। क्या बोले? ये बच्चा आप ही का है? अरे किसके बात में आते हो? झूठ बोल रहा है अरे ये जे बुढ़ा। हाँ, वो हमर हाँ पप्पा है। हाँ। ए, आपको पप्पा बोल रहा है। अरे डार्लिंग, ये सब पागल तुमको बना रहा है, मूर्ख बना रहा है, उल्लू बना रहा है। अरे मैं तो सिर्फ तुम्हारा हूँ और तुम मेरा हो। हाँ, कुछो नहीं चले वाला हो तोरा यहाँ, कुछो नहीं चले वाला हो, बुझाली? सुहर दे मन से अपन बीवी के, अपन बेटी के जे अपना ली, बुझाली? आई मोटकी के बेला बेला घर से बाहर। देखू बुच्ची। अरे कोन आयरी गोरी थोड़ी है, कंपनी के मालिक के बेटी भेले ई। जे कंपनी में हम काज करे छियै तकर बेटी भेले, आ दुनू गोटा कोर्ट मैरिज बियाह अरे, केने छियै। एक बात मेरा सुनिए, आप लोगों को तमीज है कि नहीं है? अरे मैं इतनी बड़ी घर की लड़की हूँ और आप लोग मेरे से इस तरह बात कीजिएगा? ऐसे तो मेरे घर में नौकर कितने थे ना? एक मिनट, एक ऐसे ही मिनट। नौकर थे ना? ए सारी मेम, एक मिनट, एक मिनट, कनि हमरो बात सुन लिया। अहाँ बड़ घर के बेटी छी मान लो, हाँ, तो बड़ घर के बेटी होके ई फटिए साथ में क्या बियाह कर ले नौकर के साथ में? अरे से ये हमरा नौकर बात के क्यों है? जवाब दिया। मेरे हाँ, पापा जेकरा एगो पहले से बाल बच्चा है, पत्नी अछि, तो ओकरा भी साथे क्या बियाह के लिए अहाँ? सएह बुझियौ। अहाँ समझदार घर के छी ने, परदेश के छी ने। आ कते बड़का तू गद्दारी केली हन, जहाँ फैक्ट्री में तुम काम करै छले ओकरे मालिक के बेटी के तू पटिया के लऽ के भागि अरे गेलही। ये तो हमको वो तो बोला कि छोड़ो हम ना, वो दूर के कुंवारे बात हैं। है। हमरा शादी नहीं हुआ है। धोखाबाजी, धोखाबाजी किए मेरे साथ, हैं? अरे पहले पत्नी के रहते हुए मेरे साथ शादी किए और उसके बाद बोले कि मैं कुंवारा हूँ, है ना? तभी ना मेरे साथ धोखाबाजी किए। अरे शादी किए हुए तो पहले और बोले कि मेरा शादी नहीं हुआ है। मेरे जिंदगी के साथ आप खिलवाड़ किए हो ना, मेरे जिंदगी के साथ, लेकिन मैं आपको छोड़ूंगी नहीं, छोड़ूंगी नहीं। कमीनी, तू हमको मार, हमको मार रही है अपनी पत्नी के सामने, तू हमको मार रही है। अच्छा हाँ? अब पत्नी याद आया, तब कहाँ पत्नी चली गई थी? इतना दिन शादी का हो गया, आज तक मेरे पत्नी आज तक एक शब्द नहीं बोला, एक बार चुई नहीं बोला, हाथ नहीं उठाया, और तू मेरे पत्नी के सामने हाथ उठा। अरे मारूंगी नहीं, आप मेरे साथ गद्दारी जा, किए जा, हो। जा, जा, आपको हे, मैं हे, छोड़ हे, दूंगी। क्या लड़ाई करल छी? छोड़ूंगी नहीं। हाय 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 कभी नहीं। हाय हाय, मटकी मौगी। अरे रे, रुक जाओ। कमीनी कहीं। हाय, बाप रे बाप। मेरे साथ गद्दारी किया, मेरे साथ गद्दारी किया। जतऽ से एली हल ततऽ चल जाओ। ए बुढ़े, तुम चुप रहो। मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं और मियां बीवी के बीच में बोली ए, आता है। मौत मारल हमर मम्मी के बरबादी। लगा ले लाल छलै, हमर मम्मी के। अरे अरे अरे, ये क्या कर रहा है? अरे किसका बच्चा है? किसका कुत्ता हमर कुत्ता घर में कर रहा है? हमर मम्मी के लगा ले लाल छै। हमरा बच्चा के कुत्ता के बच्चा कहब? अरे समझा के चाही अहाँ के कि जे आदमी के शादी भेल छै ओकरा से हम शादी नहीं करबै, लेकिन अहाँ जैसन जैसन नहीं पता खुद के भुला जाइ छै कि केकर बीवी बने के या केकरा साथे जाय के या। ई तो सही बात अहाँ कहलिए, हमरे से बहुते बड़ा गलती हो गेलै। अरे जाने अनजाने में अहाँ के घर वाला से हम प्यार मोहब्बत कऽ लेलहुँ और ओकरा से शादी कऽ लेलियै। बहिन, हम अहाँ के घर उजाड़े ला आयल छली रह, एहि दुआरे हमरा माफ कऽ दिअ। हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलै, अहाँ के पैर पकड़ै छी। देखो, हमर पैर नहि पकड़ू। अहाँके गलतीके भूल भऽ गेल यऽ, ये बहुत बड़का बात यऽ, मुदा एकटा बात कहै छी, अहाँ लड़की छी, प्यार करना कोई गलत नहीं छै, मुदा प्यार करे से पहले एक बार सोच लेल करो। अच्छा ठीक छै बहिन, हम जा रहल छी। अगर एकरा से अच्छा लड़का मिलतै तब तुमरे से अच्छा लड़का से शादी करके दिखाएंगे तुमको हम। सोच विचार कोनो कदम उठावे के चाही। बौआ, आँय? देखलहीन, अरे घर वाली घरे वाली होइ छै आ बाहर वाली बाहरे वाली होइ छै। बुझत? हमर मुँह पे सामने- थूक के के भागि गेलो मारि के। कते मारि बैसलै। आइ आइ तक ई बेटा ई कुभाक भाषा निकललक मुंह से। एक बेर जे हाथ नहि उठेलकै आ क्या थप्पड़ धाइ जामा सने मारलकै मौगी मत। केहनो पत्नी पत्नी होइ छै बुझलियै ना, एकरे हाथ तू हीरोइन बना के रखबै तऽ इएह सुन्दर लगतै देखे में। आ चाहबी कि हम बाहर गेलू हीरो लऽ आ उठा के, ई नहि होइ छै बुझलियै ने। सही बात तू कहै छ काका, जेकरा घर में सीता सन के पत्नी रहते ओकरा छोड़ के दोसर औरत के साथ रहते, ई सबसे बड़का गलती है। हमरा माफ कर दिया, गलती भऽ गेलै। अहाँके हम नहीं समझ पेलहुँ, नहीं जानि पेलहुँ अहाँके बारे में। हम तऽ बुझलियै कि रहते दुनिया चकाचौंध के छै, लेकिन कहीं ने एक बेर इंसान से गलती भऽ जाए तऽ भगवानो माफ कर दी। अहाँ हमरा माफ कर अरे दिया। हम अहाँके माफे माफ केने छी, मुदा अहाँसँ उम्मीद नहि छै कि अहाँ एते बड़का गलती कऽ लेबै। खैर कोइ बात नहि, आब अहाँके गलतीके अफसोस भऽ गेल यऽ, एहिसँ बड़का की चाही हमरा। चलू हम खाना बनेने छी। ताहि दुआरे जे है गार्जियन बियाह शादी कऽ दे है ओ काफी ठोस विवाह शादी होय, कियाकि जे है ठोक बजा के करे है गार्जियन। हाँ आ जे बेटा अपना मन से केलक, जे बेटी अपना मन से केलक तऽ ओ विवाह ठोस नहि होय। आइ नहि काल्हि ओ ठोकर लगे तऽ घुमि के फेर घरे अबै है। एहन एहन काम भूलि के नहि करे के चाही, बाबूजी। बुझलही? एक थकल हेथिन, हिनका ले जाइ छै कुछ खाना पीना खुएबै, जा आराम हंसी खुशी करथिन। से जाओ जा वहाँ जाओ। ठीक है बाबू। ई गलती आप दोबारा नहीं करिए, जाओ जाओ मासू। ना भाई। हाँ। अब हमरो इजाजत दिया, हमहूँ चलै छी, ठीक छै ने? ठीक है, जाओ ठीक जाओ। बहुत बहुत धन्यवाद दर्शक बंधु। अहाँ सब की देख रहल छी? देखलियै हमर बेटा केहन कदम उठा लेने रहै। आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके एहन गलत कदम अपने सब नहि उठायब। जेकरा मांग छुए छियै, मंगलसूत्र पहनाबै छियै, ओकरा जिंदगी भर साथ रखियौ, तब भेलै पति पत्नी के रिश्ता निभेनाइ। ई नहि कि बीच मझधार में छोड़ि कऽ आ दोसरा मौगी के उठा कऽ लबियौ, बुझलियै? ई काज भूलो के नहि करू अपने सब।